मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष एलहुँ हँ। आइ जे साहित्यिक यात्रा छै, ई एकटा अपना मिथिलाके बहुत इम्पोर्टेन्ट जगह, बहुत विख्यात जगह छै मिथिला हाट। मिथिला हाटके आइ हम एक्सप्लोर करऽ जा रहल छी। मिथिला हाटके आइ जे हम एक्सप्लोर करऽ जा रहल छी, एकर कारण ई जे मिथिला हाट जे छै से एखन अपना मैथिली मिथिलाके एकटा अलग पहचान दऽ रहल छै आ सभगोटाके इच्छा रहैए जे मिथिला हाट केहन छै, मिथिला हाट कतऽ छै। तऽ एहिसब चीजके बारेमे जे छै से आइ हम एक्सप्लोर करब। हमर डेस्टिनेशन आइ अररिया संग्राम मिथिला हाट अछि। ओहिठमा हम अहाँ सबके जे छै से मिथिला हाटके जे भी कवरेज छै से हम अहाँ सबके आइ देखायब। सांस्कृतिक चीज छियै, एहिठामका हर चीज जे छै से एकटा मिथिलाके गरिमा छै एहिके अन्दर। गाड़ी हमर तैयार अछि, देख रहल छियै। आब जे छै से हमसब एतऽसँ निकलब। एतऽसँ निकलैके निकललाके बाद एतऽसँ डेस्टिनेशन हमर लगभग 42 किलोमीटर, 42 किलोमीटर दक्षिण हम छियै मिथिला हाटसँ। हमर गाम देख रहल हेबै, हमरा गामके लोकेशन इएह छै। हमर गाम छियै, हमरा गामके इएह लोकेशन भेल। आ हम आइ जे छै से जे चीज जगह एक्सप्लोर कए रहल छी, कहबे केलहुँ हँ, मिथिला हाट। मिथिला हाट जे छै से कोनो परिचयके मोहताज नहि छै। अररिया संग्राम, अररिया संग्राम संजय झा जीके गाँव छियनि। तऽ ओहिठमा जे छै से आइ हमरा सबके ओहिठमा तक जाइके अछि आ ओहि जगहके बढ़िआँसँ हम एक्सप्लोर कए कऽ अहाँ सबके समक्ष राखब। मतलब ई भेल जे मिथिला हाटके आइ हम एक्सप्लोर एहि दुआरे करऽ चाहै छी जे मिथिला हाट हमरा बिहारके एकटा अभिनव जगह छै आ एकर महत्व बहुत ज्यादा छै। जहन ओतऽ जेबै, ओहि जगहपर हम स्पॉटपर जेबै। एखन डेस्टिनेशनसँ हमसब जे छै से लगभग 40 किलोमीटर दक्षिण छी एतऽसँ। आ जखन ओतऽ पहुँचब, तकर बाद जे छै से अहाँ सबके देखऽमे आयत जे की मिथिला हाटके की विशेषता छै। ओहि चीजके जे छै से आइ हमसब एक्सप्लोर करब। आ दोसर बात ई जे एखन जे सड़कसँ हमसब जा रहल छी, ई कमला बलानके पश्चिमी तटबन्ध भेलै। देख रहल हेबै, ई कमला बलानके पश्चिमी तटबन्ध छै। कमला बलानके पश्चिमी तटबन्धके देखियौ, एखन जे एहि परमे पिचिंग नहि भेलै हँ, पिचिंग नहि भेलै हँ, परञ्च पिचिंग नहि भेलै भेलाके पश्चातो जे छै से गाड़ी बहुत सहज ढङ्गसँ जा रहल छै। आ एहि पर आब जे छै से पिचिंग हेतै। पिचिंग भेलाके पश्चात जे छै से आर जे छै से यातायात सहज हेतै। तऽ हमर ई उद्देश्य रहैए। मैथिली स्नेही चैनल हम बनेलहुँ श्रोतागण, साहित्यिक चैनल छै, सभगोटा जनै छी। बीच बीचमे हम जे छै से अपन टेरेस गार्डनिंगके सेहो अपडेट अहाँ सबके देखबैत रहै छी। आइ विचार भेल हमरा सबके जे आइ हमसब जे छै से एहि जगहके एक्सप्लोर करी, मिथिला हाटके एक्सप्लोर करी। तऽ मिथिला हाट चूँकि सभगोटाके जिज्ञासा रहैए जे मिथिला हाट की छियै, मिथिला हाट कतऽ छै, मिथिला हाट किया प्रसिद्ध छै, मिथिला हाट किया बनायल गेलै, तऽ ई सब सब प्रश्नक जवाब जे छै से जखन ओहि स्पॉट, ओहि जगह पर मे हमसब पहुँचब, तऽ ओहिठमा एक्सप्लोर करब। तऽ हमरा एहि चैनल पर मे जे केओ गोटा नया नव छियै, पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। सब तरहके कंटेंट जे छै से हम अपना एहि चैनल पर मे रखै छी। आ हमर उद्देश्य रहैए जे अपना मिथिलाञ्चलके सर्वांगीण विकास होइ। सर्वांगीण विकासके तरफ लऽ जायवला जे केओ भी व्यक्ति छथि, हुनका जीवन पर मे जे छै से सेहो हम अपना मैथिली स्नेही चैनल पर मे जे छै डॉक्यूमेंट्री टाइप अहाँके जे छै से अहाँ सबके समक्ष हम रखै छी। एकटा बात आर कहऽ चाहै छी जे ई जे जगह पर मे हमसब जा रहल छी, अररिया संग्राम, अररिया संग्राम जे छै से ई मधुबनी जिलाके अन्तर्गत छै, झंझारपुरसँ निकट छै। तऽ बहुत ओ विख्यात जगह छै अररिया संग्राम। आ ओहि गामके संजय झा जी रहैवला छथि। संजय झा जी छलथि बिहार गवर्नमेंटमे, परञ्च ओ जल संसाधन मंत्रालयमे छलथि बिहार गवर्नमेंटमे। ओहि समयमे एहि बान्हके जे छै से नवीनीकरणके रूपरेखा आयल छलै। नवीनीकरणके रूपरेखा जखन एलै, तऽ काज सब शुरू भेलै। काज सब शुरू भेलाके पश्चात अखन देख रहल हेबै, एहि परमे जे छै से बोल्डरवला काज जे छै से स्टोनके, स्टोनसँ जे सेलिंग कयल जाइ छै, ओ सब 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 काज भऽ चुकल छै। देख रहल हेबै, आब एहि परमे जे छै से पिचिंग बाँकी छै। पिचिंगोके काज जे छै से, हँ, आब देखियौ जे पिचिंगोके काज जे छै से एहि परमे बहुत जल्दी जे छै से भऽ जेतै। पिचिंग भेलाके पश्चात ई रास्ता आओर सुगम भऽ जेतै, आर सुगम हेतै। देखियौ, एम्हर एम्हर हमरा बुझाइए जे फर्स्ट राउंड पिचिंग जे छै से एम्हर भेलै हँ। हँ, आ ई एतऽसँ एकटा बात आर जानकारी दऽ दै छी जे ई झंझारपुरसँ उत्तर दर्जिया छै। दर्जियासँ ई बान्ह शुरू भेलै हँ आ फुहिया चलि गेलै हँ दक्षिण, कुशेश्वर स्थानसँ आओर दक्षिण। आ एकर टारगेट छै जे ई खगड़ियामे मिला देतै ई बान्हके। तऽ आर कम्युनिकेशन जे छै से बहुत सुगम हेतै, बहुत इजी बनि जेतै। तऽ हमरा सबके कतेक गोटा प्रवासी दोस्त लोकनि कहै छथि जे मिथिलामे किछु परिवर्तन भेलै कि नहि भेलै हँ, से सेहो सब देखायल करियौ। तऽ मिथिलामे बहुत परिवर्तन भेलै हँ। सब गोटाके हम ई जनतब देबऽ चाहै छी जे मिथिलामे परिवर्तन बहुत भेलै हँ। परिवर्तन तऽ एतेक भेलै हँ जे देखबै तऽ देखलाके बाद जे छै से अगर 5 सालके बाद मिथिला एबै तऽ मिथिला चिन्हऽमे नहि आयत, बुझायत जे हमसब कोनो बहुत महत्वपूर्ण जगह परमे हमसब आबि गेलहुँ हँ। आब देखियौ एहिठमा आब ई सड़क जे छै से एम्हर कालीकरण भऽ गेल छै, पक्की पीच जे छै से एहिठमा बनि गेल छै एहि सब परमे। तऽ अहिना ई पिचिंग जे छै से ई चलि गेलै हँ झंझारपुर तक, बुझि गेलियै, झंझारपुर तक चलि गेलै हँ। आ एम्हर जतऽसँ हम स्टार्ट केलहुँ हँ अपन जर्नी, अपना गाम बाथ दरभंगा बिहार गोरा बोराम प्रखण्डमे, तऽ ओहिठमासँ हम स्टार्ट केलहुँ हँ आ जा रहल छियै एक्सप्लोर करैके लेल अररिया संग्राम मिथिला हाट। बहुत महत्वपूर्ण जगह पर मे हमसब आबि गेलहुँ हँ। आब देखियौ एहिठमा आब ई सड़क जे छै से एम्हर कालीकरण भऽ गेल छै, पक्की पीच जे छै से एहिठमा बनि गेल छै एहि सब परमे। तऽ अहिना ई पिचिंग जे छै से ई चलि गेलै हँ झंझारपुर तक, बुझि गेलियै, झंझारपुर तक चलि गेलै हँ। आ एम्हर जतऽसँ हम स्टार्ट केलहुँ हँ अपन जर्नी, अपना गाम बाथ दरभंगा बिहार गोरा बोराम प्रखण्डमे, तऽ ओहिठमासँ हम स्टार्ट केलहुँ हँ आ जा रहल छियै एक्सप्लोर करैके लेल अररिया संग्राम मिथिला हाट। ई सड़क जे छै से सड़कके की केलकै हँ तऽ सड़कके ओ एकदम बिल्कुल आओर लो कए देलकै हँ। एतुका इंजीनियरके हम जे छै से तैँ कहलहुँ जे सरकारी ईटासँ एकरा पीठ ठोकि देबाक चाही इंजीनियरके। आ एहि चीजके बारेमे जे हम सब जे मीडियामे अगर किछु किछु रखै छियै तऽ एकरा सबके मिरचाइ मिरचाइ जकाँ लगै छै इंजीनियर सबके। देखियौ तऽ ई कतेक पैघ बेवकूफी केलकै हँ, एहन बेवकूफीके तऽ कोनो जवाबे नहि छै। एहिठमा देख सकै छियै जे रोडके की स्थिति छै। रोड हम तऽ दूरसँ ई देखलियै, दूरसँ तऽ हमरा देखऽमे ई आयल जे शायद एतऽ टूटल छलै बाँध आ ओकरा ओहिना बना देलकै ने, लेकिन बादमे जहन देखलियै, देखलियै ई हाई वोल्टेजवला तार छै। ई हाई वोल्टेजवला तारसँ बचऽके लेल जे छै से देखियौ एहिठमा रोडेके गहीँर बना देलकै। एकरा की कहि सकै छियै? इंजीनियर सबके जे छै से की कहि सकै छियै? एतऽ जे दुर्दशा बी टेक वला सबके जे भेल छै से एही कारणसँ भेल छै। बिहारमे जे बी टेक वला सबके दुर्दशा भेल छै से एही कारणसँ देखबे केलियै अहाँ। ई हाई वोल्टेज तारसँ बचऽके लेल जे छै से रोडेके गहीँर बना देलकै, रोड पर रोडके चौबच्चा बना देलकै। आब ओहिठमा यदि पानि अगर टपि जेतै तऽ की स्थिति बनतै से सोचि सकै छियै। ई स्थिति जे बिहारमे ई सब ड्रॉबैक छै बिहारमे। श्रोतागण, किछु अहूँ सब पर के लेल हम छोड़ि देलहुँ हँ। देख रहल हेबै एखन जे छै से रोडके स्थिति, गाड़ीके स्पीड बता रहल है जे रोडके स्थिति कतेक सुन्दर छै, बेहतरीन रोड छै। आ ई सब सबटा भेलै हँ एहि बीचमे भेलै हँ। ई विगत 5 वर्ष 6 वर्षके अन्दरमे ई सब काज भेलै हँ। मिनिस्ट्री तऽ एहिसँ पहिलैयो छलै, परञ्च एहिठमा एहि एरियाके जे छै से साफ एकदम बिल्कुल छोड़ि देल गेल छलै। अखन कमला बलान सब क्रॉस केलियै, लेकिन नदीसँ कमला बलान नदी छै देख रहल हेबै। हँ, कमला बलान नदीसँ हमसब क्रॉस केलियै हँ। आ आब जे छै से हम अखन हमसब मधेपुर जा रहल छियै। एक मिनट, हमसब आबि गेल छी अपना डेस्टिनेशन पर, मिथिला हाट। आ एहिठामका जे छै से दृश्य जे हम देख रहल छी हमसब से बड़ा मतलब विहंगम दृष्टि एहिठुमका दृश्य छै। ई पोखरिके जे देख रहल छियै, पोखरिमे कतेक सुन्दर प्रबन्धन छै, प्रबन्धन भेलै हँ, फर्स्ट क्लास प्रबन्धन छै। एहिठमा लोकसब जे छै से नावपर अपन इन्टरटेनमेन्ट कऽ रहल छै। तऽ कहैके मतलब ई भेल श्रोतागण, देखियौ अगर एहिठमा ई मिथिला हाट बनलै हँ तऽ मिथिला हाटसँ जे छै से बहुत आदमीके रोजगार सेहो भेटलै हँ। आ ई रोजगार जे भेटलै हँ बहुत आदमीके, एहिसँ जे छै से एहिठमका जे बेकारी छलै मिथिलामे, बेरोजगारी छलै, मिथिलाके लोक बाहर जाइ छलै, ओसब कम हेतै। ई जे भी केओ एहिमे पहल कयने छथिन मंत्रीजी संजय झा जी, तऽ हुनका जे छै से साधुवाद दै छिअनि। आ उम्मीद इएह करै छी जे आरो सब स्पॉट छै एहिठमा, बहुत एहन तरहके स्पॉट सब छै, बहुत एहन तरहके जगह सब छै मिथिलामे, तऽ ओहोठमा एहने तरहके मिथिला हाट परमे के जे छै से कॉन्सेप्ट पर काज कयल जाय। एमहर देखैत हेबै ई सब फूड कोर्ट सब जे छै से बनल छै एहिठमा अहाँके। हालाँकि हेबाक तऽ चाही एहिठमा मकइके लाबा भेटक चाही, ई सब भेटक चाही, सचारमे भुजा भेटक चाही, मुरही भेटक चाही, लेकिन से देखै छियै बर्गर, चाउमीन इएह सब जे छै से एहिठमा भेटै छै। तऽ आब एकरा की कहि सकै छियै? जेहन एतुका लोकके पसन्द छै ओ चीज जे छै से एहिठमा परोसल जा रहल छै। तऽ मिला जुलाकऽ एहिठामका जे सब व्यवस्था देख रहल छियै, व्यवस्था जे छै से काबिले तारीफ व्यवस्था छै। एहि व्यवस्थाके हमसब जे छै से सराहना कऽ रहल छियै। ई व्यवस्था जे छै से अहिना सब जगह हेबाक चाही। पर्यटन स्थल जे भी छै बिहारमे या तऽ ओहिठामका जे छै से व्यवस्था एहि तरहके हेबाक चाही। ई व्यवस्था अगर रहतै, एहिठमा हमसब जे एलहुँ हँ तऽ देखलियै हँ आइ जेना छठिके प्रात छै तऽ छठिके प्रातमे आइ लोक कम अबितै, लेकिन लोकके कमी हम नहि देख रहल छियै। हमसब देख रहल छियै लोक बहुत जादा छै। आ ई मे लोकसब जे छै से सबगोटा एहिठमा आबिकऽ इन्टरटेनमेन्ट कऽ रहल छै। एखन तऽ साँझ नहि भेलै हँ, साँझ ढललाके बाद जे छै से ई आर बढ़िआँ हेतै, बहुत सुन्दर हेतै। आ कहि सकै छियै जे ई हमरा मिथिलाके विकासके जे छै से गवाही दऽ रहल यऽ जे हमर मिथिला विकासके तरफ जा रहल छै, मिथिला हमर विकासके तरफ जा रहल छै। आ ई एहिठमा जे छै से बाहर देशसँ, विदेशसँ सेहो जे छै से पर्यटक सब अबै छथि आ आबिकऽ एहिठामका एहिठामका ई सब विहंगम दृश्य सब देखिकऽ जे छै से बहुत खुशी होइ छथि। तऽ ई सब शुभ संकेत अपना मिथिलाके विकासक भेल आ जे कोनो भी प्रदेश जे छै ओहिठामका अगर जी डी पी बढ़ै छै तऽ ओहिमे पर्यटनके बहुत पैघ स्थान छै। उदाहरण स्वरूप गोवाके लऽ लिअ, गोवाके पासमे आओर कोनो रिसोर्सेस आर तऽ नहि छै, सिर्फ पर्यटन छै। पर्यटन लऽ कऽ जे छै से ओतुका जी डी पी जे छै से अपना बिहारसँ बढ़िआँ छै। तऽ हुनकर जे भी ई मिथिला हाटके कॉन्सेप्टके परमे जे ई काज सब केलखिन हँ, दूरदर्शी हुनकर सोच छनि आ जी डी पी बिहारके बढ़तै। अगर मानि लिअ एहने तरहके नेहरामे छै पोखरि, एहने तरहके बनगाँव महिषीमे पोखरि छै, एहने तरहके आरो आरो जगहमे देखलियै हँ, जेनाकि दरभङ्गामे देखलियै हराही पोखरि छै, गङ्गा सागर पोखरि छै। एहि सबमे जे छै से विकास अगर एकरा मिथिला हाटके रूपमे जे एकरा सबके जे अगर दऽ देल जाए तऽ हमरा ख्यालसँ बिहारके फेर केओ पिछड़ल प्रदेश नहि कहि सकै छै। छै से ई पोखरि ई हमरा बुझाइए जे हर गाँव मतलब मिथिलामे बहुत सारा बहुत एहन पोखरि सब छै जकरा कि अपना सब नाम दै छियै जे दैतके बनायल पोखरि छियै। अहियो पोखरिके बारेमे लगभग ओही तरहके कॉन्सेप्ट छै, लेकिन एकरा जे छै से आधुनिक रूपसँ अर्बनाइजेशनके ढङ्गसँ जे छै से एकरा एकटा जे छै से घूमऽ फिरऽवला जगहके रूपमे जे छै से विकसित कयल गेलै। एतेक सुन्दर ई जगह लागि रहल छै जे मोन नहि होइ छै जे एहिठमासँ जाइ। धन्य भऽ गेलै ई गाँव। तऽ होइ छै कि श्रोतागण, एकटा बेटा एहन जन्म लै छै कोनो परिवारमे या कोनो गाँवमे जेकि गामके जे छै से बहुत गौरवान्वित कऽ दै छै कोनो काज कऽ कऽ। ओहि तरहके काज जे छै से ई संजय झा जी केलनि हँ। संजय झा जीके ई गाँव भेलनि, हुनका दिलसँ धन्यवाद दऽ रहल छियनि जे संजय झा जी एतेक पैघ अथक प्रयाससँ जे छै से अपन ई गाँवके एतेक परिष्कृत कऽ देलखिन आ गाँव परिष्कृत भऽ गेल। आ देख रहल हेबै जे लोकके आइ आइ देखलियै हमरा सबके गाड़ी पार्किंग करैमे सेहो बहुत बहुत टाइम लागि गेल। चलो बेटा, बहुत बहुत टाइम लागि गेल गाड़ी पार्किंग करैमे ततेक, जखन कि आइ छठिके प्रात हमसब एलहुँ हँ। छठिके प्रात, छठिके प्रात छियै आ आइ एलियै हँ। आइ जे छै से एतेक भीड़ छै, देख रहल हेबै, देखियौ भीड़ कतेक कतेक भीड़ छै लोक। तऽ श्रोतागण, मिथिलामे सब चीज छै। एहिठाम एहिठामका एकटा प्रोवर्ब बहुत बहुत सबगोटा जनै छी, पग पग पोखरि माछ मखान, सबगोटा जनै छी। एहि पोखरिके जे छै से देखियौ, एहिठमा एकरा एखन पर्यटनके रूपमे एहिमे एहिमे बोट सब छै, नाव छै, एहिपर मे नाव पर मे लोक जे छै से घूमल फिरल ई सब केलक। बहुत एकरा कहि सकै छियै एकटा उत्कृष्ट काज जे छै से ई एहिठमा मिथिला हाटमे जे छै से भेल हँ। आओर आरो सब दुकान सब जे छै से एहिमे विभिन्न तरहके दुकान सब जे छै से देख रहल हेबै। देखियौ मिथिला हाट जे छै से मिथिला हाटके एक्सप्लोर आइ हम कए रहल छी आओर ई जरूरी छल। बहुत दिनसँ अहाँ सबसँ प्रॉमिस केने रहौं जे मिथिला हाटके हम एक्सप्लोर करब, तऽ आइ हम ओही मिथिला हाटमे जे छै से ई अररिया संग्राम मधुबनीमे छै। आ देख रहल हेबै जे ई पोखरि छै, एहि पोखरिके मैनेजमेंट बहुत बढ़िआँ ढङ्गसँ कयल गेल छै, एतेक सुन्दर ढङ्गसँ कयल गेल छै जे देख सकै छियै कतेक विहंगम एहिठमका अथी छै। ई जलाशय जे छै से कतेक सुन्दर लागि रहल छै, देखियौ ई जलाशय आ पोखरिके काते कात जे छै से एकदम गाछ ताछ सब सेहो लगा देल गेल छै, बहुत सुन्दर देख रहल हेबै। तऽ श्रोतागण, हमरा हमर ई कहैके मतलब भेल जे अपन बिहार जे छै से विकासके तरफ जा रहल छै, विकासके तरफ अग्रसर छै अपन अपन बिहार। तऽ एहिमे जे भी मानि लिअ आब ई मिथिला हाट बनलै हँ, तऽ एहि गाँवमे हम देखलियै हँ जे एहि गामके बहुत लोक एहन छै जे एहिमे रोजगार हुनका भेट गेल छनि। केओ कार पार्किंग कए रहल छथि, केओ टिकट काटि रहल छथि, केओ बोटिंगमे छथि, केओ दोकानदारी कए रहल छथि। तऽ बहुत तरहके चीज सब छै, एहन तरहके चीज सब जे छै से अपना एहि मिथिलाके ई एकटा अभिनव, एकरा कहि सकै छियै जे अभिनव, अभिनव भेल, अभिनव चीज छियै। आ एहिठाम अहाँके हमरा सबके जे जे चीज जाकऽ शहरमे हमसब जाहि चीजके हमसब देखै छलहुँ, तऽ ओसब चीज आब गाँवमे उपलब्ध अछि, गाँवमे देख रहल छियै। एहिठमा अररिया संग्राममे जे छै से ईसब चीज जे छै से हमरा सबके दृष्टिगोचर भऽ रहल यऽ। तऽ एकरा सबके कहि सकै छियै जे ईसब अपना मिथिलाके विकासके जे छै से एकटा बहुत पैघ मिथिलाके विकास, मिथिला विकासके तरफ जा रहल छै, से सब ई सङ्केत दऽ रहल यऽ। देख रहल हेबै जे एहिठमा बोटिंग भऽ रहल छै आ ओहिपरमे सेफ्टीके सेहो यूज कयल गेल छै। एतेक बढ़िआँ सेफ्टीके यूज कयल छै जे देखियौ, सबके सबके लाइफ जैकेट पहिरेने छै। ओ लाइफ जैकेट एहि दुआरे पहिरेने छै, अगर बाय the way boat पलटि जेतै तऽ किछु नहि भऽ सकै छै, ओ सब अपन जान बचा सकै छै। ई तैँ लए कऽ ओ लाइफ जैकेट पहिरने छै ओसब। आ सब जे छै से एहिमे बोटिंगके आनन्द लऽ रहल यऽ नावपर। तऽ ईसब चीज जे छै से श्रोतागण, ई एकटा अपना मिथिलाञ्चलके जे छै से एकटा एकटा विशिष्ट कहि सकै छियै, विशिष्ट स्पॉट छियै। एहि स्पॉटके जे छै से आइ हम एक्सप्लोर कऽ रहल छी अहाँ सबके। आ आग्रह इएह जे एकरा अधिकसँ अधिक जे छै से शेयर करियौ अहाँसब। बारम्बार कहै छी, चैनलपर अगर केओ गोटा नव छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। चैनल सब्सक्राइब रहत तऽ सहज ढङ्गसँ हर चीज भेट जायत। हँ, तऽ श्रोतागण, आब जे छै से अहाँ सबके भनसाघर सेहो हम देखबऽ चाहै छी। भनसाघर हम अहाँ सबके देखबऽ चाहै छी। चलू, भनसाघर तक चलै छी। भनसाघरके लोकेट कए कऽ हम देखबऽ चाहै छी। देखियौ, इएह छियै भनसाघर। देख रहल हेबै, खड़क बनल घर छै, खड़क बनल घर छै। एहिमे अहाँके खिड़कियो जे छै से बाँसके बनल छै, बाँसके बत्तीके बनल छै खिड़की। बाँसके बाँसके जे बनल ई बत्तीसँ जे छै से देखियौ, जेना रेलिंग होइ छै ने जाफरी, ओहि तरहसँ ई जाफरी बनायल छै। इएह भेल भनसाघर। देखियौ, इएह भनसाघर भेल, जे भनसाघरके अहाँ सब बहुत नाम सुनलियै हन। देखियौ, एहिठमा जे छै से ई भनसाघरमे देखियौ, भनसाघरमे रोटी रोटी बनि रहल छै। कतेक सुन्दर ढङ्गसँ ई भनसाघर अरेंज छै, देखियौ एहिठमा। आ दोसर बात, किछु हाइजीनिक ढङ्गसँ जे छै से ई सब महिला सब, ग्रामीणे महिला सब छथि। मकइके रोटी बनबै छियै की? मकइके रोटी बनबै छियै? देखियौ, मकइके रोटी बनै छै। ई मकइके रोटी भेल। आ मड़ुआ रोटी बनबै छियै की? अच्छा, ओहिमे गरम पानि दै छियै? मड़ुआ रोटीमे गरम पानि दै छियै? चलू, तऽ इएह भेल भनसाघर। भनसाघरमे देख रहल हेबै, गैस चूल्हा पर नहि बनै छै। ई अहाँके ग्रामीण चूल्हा जे होइ छै, पारम्परिक चूल्हा जे अपना सबके घरमे पहिले यूज होइ छलै, ओहि तरहके ई माटिके चूल्हा छै। आ लकड़ीके आँच परमे जे छै, गोइठा लकड़ीके आँच परमे जे छै से ई सब चीज बनायल जाइ छै। आ एहिठमा जे छै से देख रहल हेबै जे अरेंजमेंटो जे छै से बहुत सुन्दर, बहुत ढङ्गके अरेंजमेंट छै। हर चीज जे छै से एकदम बिल्कुल साफ सुथरा छै। आ एहिठमा जे छै से अहाँके खान पान जे छै से वएह बिल्कुल मिथिलाके पारम्परिक जे हेबाक चाही, ओहि तरहके खान पान छै। तऽ ईसब चीज जे छै से एकटा बहुत एहिठमका जे छै से विशिष्ट कतेक सुन्दरसँ जे छै से देखियौ, एहिठमका डेकोरेशन जे छै से पारम्परिक तरीकासँ जे छै से डेकोरेशन भेल छै। आ ईसब जे छै से ई एतुका जे छै से बहुत बढ़िआँ लागल। एहिठमा अयलाके पश्चात जे छै से हमरा नीक लागल ईसब कॉन्सेप्ट जे छै से, भनसाघरक कॉन्सेप्ट हमरा नीक लागल। एहिमे एकदम विशुद्ध मैथिल जकरा कहि सकै छियै। अच्छा, एकटा चीज हम देखलियै हँ एहिठमा विशिष्टता, जे खाना पीना जे परोसल जाइ छै, स्टीलक थारीमे नहि, ओ अहाँके सभटा फुलही थारीमे जे छै से खाना परसल जाइ छै। दोसर आओर एकटा चीज देखा रहल छी, बहुत सुन्दर एहि भनसाघरके बीचमे जे छै से तुलसी चौरा, जे जहिना अपना सबके अङ्गनामे रहै छै तुलसी चौरा, ओहिना देख रहल हेबै ई तुलसी चौरा जे छै से एहिठमा भनसाघरके बीच अङ्गनामे जे छै से तुलसी चौरा छै। ओहिठमा एकटा फुलही लोटा राखल छै। तऽ ई सब चीज जे छै से एकटा अपना मिथिलाके विशिष्टता प्रदान कऽ रहल यऽ आ एकरा कहि सकै छियै जे ई प्रयोग जे भेल से अपना मिथिलाके लेल एकटा बहुत अभिनव प्रयोग बतेलनि। एखन हुनकासँ पुछलियनि हँ तऽ बतेलनि जे 2 साल पहिले जे छै से एहि मिथिला हाटके जे छै से संजय झा जी एहि गामके, एही गामके छथि, तऽ ओ जे छै से एहि मिथिला हाटके जे छै से कॉन्सेप्टके ओ मूर्त रूप देलखिन हँ। बहुत बढ़िआँ लागल ई सब चीज देखलाके बाद जे छै से एतेक सुन्दर लागल जे बुझाइए जे अपनो मिथिलामे जे छै से एहि तरहके कॉन्सेप्ट लऽ कऽ ओ एहिठमा स्वरोजगारके सृजन केलनि। देख सकै छियै एहिठमा जे छै से ई हैंडमेड सब चीज छै, सब सामान ई सब हैंडमेड छै, बेंत के बनल छियै ई सब। सोफा टाइप जे छै से ई सब सबटा बेंत के बनल छै। आ फूलडाली सब देख रहल हेबै, फूलडाली सब सेहो छै। सब सामान जे छै से एहिठमा हस्त मतलब हाथसँ बनल चीजके बेसी प्रश्रय देल गेल छै। आ छै तऽ गाँवेमे, अररिया संग्राम गाँवमे, परञ्च गाँवसँ एकर एकर चार दिवाली चारू तरफसँ जे छै से बढ़िआँ बुलन्द चार दिवाली देल गेल छै। आ देख रहल हेबै सब सामान जे छै से एहिठमा बेचके सामान सब उपलब्ध छै। कोनो भी सामान अहाँ परचेज कऽ सकै छी, नीकसँ नीक सामान अहाँके हर सामान सब छै। झूला छै, सोफा छै, सब सामान जे छै से एहिठमा उपलब्ध छै। तऽ कहबाक ई मतलब भेल जे मिथिलामे मिथिला हाट बनलासँ किछु मिथिलाके गरिमा बढ़लै हँ, एकरा निसंकोच कहि सकै छी। मिथिलाके गरिमा जे छै से एहिसँ बढ़लै हँ। आ कोनो मिथिलाञ्चलेके लोक एहिठमा अबै छै एहन बात नहि छै। एहिठमा जे छै से बाहरोके एब्रोडोके लोकसब, विदेशोके लोकसब आबि आबै अयबाक इच्छा रखै छथि। एहियोठमा देख रहल हेबै, इहो जे छै से अहाँके सचार, सचार जे छै से इहो सचार छियै। एहियोठमा जे छै से अहाँके ई अहाँके सैलून टाइप जे छै से अहाँके हँ बनेने छै। बहुत सुन्दर अहाँके एहिठमा अयलाके बाद जे छै से नीक लागल। ई जगह जे छै से बुझाइ नहि यऽ जे हम अपना बिहारमे छी, अपना मिथिलामे छी। एतेक सुन्दर जगह, एतेक सुन्दर जगहके आइ हमसब, आइ जे हम एक्सप्लोर कऽ रहल छी। हमरा ई इच्छा छलै बहुत पहिलेसँ, हम ई मनमे रखने रहौँ जे अपना चैनलपर मे ई सब चीज जे छै से अहाँ सबके हम जरूर देखाबी। तऽ आइ विचार भेल जे आइ हम अहाँ सबके मिथिला हाटके एक्सप्लोर करी, तऽ आइ एक्सप्लोर कऽ रहल छी। देखैत हेबै ई पोखरिके चारू महार जे छै से चारू महार परमे घुमि सकै छियै। आ ई कतेक सुन्दर पार्किंग छै, पेडिस्ट्रेट बनायल बनल छै, लोकसब जाइ छै अबै छै। कतेक सुन्दर व्यवस्था छै, व्यवस्थित ढङ्गसँ जे छै से हर चीज भऽ रहल छै। आओर बोटिंग जे भए रहल छै एहिमे बोटिंग ई मोटर लागल छै बोटमे, सब नावमे मोटर लागल छै, मोटरसँ ऑपरेट होइ छै। आ ओहिपर मे लोक जे छै से अपन चढ़िकऽ नाव जे छै से नावके आनन्द लोक उठा रहल यऽ जे नाव केना चलायल जेतै, नाव परमे की आनन्द अबै छै, नाव पानिमे चलै छै तऽ की आनन्द अबै छै। ओना तऽ हमसब तऽ नावके बहुत यूज गाम घरमे कयने छी, परञ्च एहिठमा की छै आर जँ जँ साँझ ई ढलतै, अखन साँझ पूरा नहि पड़लै हँ, साँझ नहि छै, साँझ नहि भेलै हँ, परञ्च जँ जँ ई साँझ बढ़तै एतुका सुन्दरता आओर बढ़ैते जेतै। तऽ कहैके मतलब ई भेल जे देखियौ कोनो भी चीजके अहाँ बिहारके अगर देखऽ चाहै छियै तऽ बिहार पहिले अबियौ, बिहार अयलाके पश्चात तकर बाद बिहार परमे कोनो बात बजियौ। बिहारके बहुत गोटा तिरस्कृत रूपमे जे छै से बिहारके इंट्रोड्यूस करै छथि।